आब देखियौ पापाजी के कहानी के खजाना खुललै ने, आब एकटा और कहानी सुनाबै छथि। नहि नहि, हमरा सबके याद अइ बच्चामे पहिले गाँव, पहिले तऽ गरीबी रहै ने, भोजके लोक तखने भिड़ै जे कहिया भोज हेतै। भोजेमे बहुत आदमी भरि पेट खाय गाँवमे, आ ओहूमे तेहन तेहन खेनहार सब रहथिन जे अपना पात पर कतबो दैन तऽ ओहिसँ पेट नहि भरनि। दोसर ई होइन जे कहीं हम जे एक पात पर ओते लेबै तऽ लोकोके नजरिमे चलि जायब जे कते खाइ छै। तऽ पहिले एते रोशनीके जेनरेटरके व्यवस्था रहै नहि, तऽ लाइट जरै ओहिमे हवा दऽ कऽ, तऽ ओ लाइट जे छै जते दूर रहै ने ततबे इजोत रहै, आ लम्बा पाँतमे जे छै से साइड सबमे कनि अन्हरगरे रहै, तऽ ओ जे जगह तकैत जे अन्हरगर दिस कनि बैसी जे ओते लोक नहि देखए जे ओ। तऽ हमरे गाँवमे एकटा रहथिन बूढ़ा, नाम कथी लए कहब, तऽ ओ जे बैसथिन भोजन करऽ कालमे तऽ हे एना कऽ बैसथिन आ एकटा ठेहुनके एना कऽ कऽ आ ओकरा जे छै से एना कऽ बान्हि देथिन। हे देखा दै छी अहाँ सबके, हे यौ पापाजी की हे एना कऽ बान्हि देथिन मुरेठा, ठेहुन में मुरट्ठा, मुरेठा बान्हि देथिन जे ई बच्चा छै से बुझि कऽ। अच्छा बच्चा। हँ, ई बच्चा छै। अपन पात लगाबै तऽ बच्चा के की करथिन, आ बैसथिन अन्हरगर मे आ बच्चा के हैया बना देलखिन जे हे ई बच्चा हमरा लग मे बैसल है। एकटा पात एतऽ लगेले तऽ अपना लए, आ एगो पात लगेलखिन बच्चा लए। तऽ बारीक सब जे अबै बाँटऽ तऽ अपना पात पर तऽ लेबे करथिन, आ एकरा पुछथिन जे तहूँ लेबही रे, आ अपने से ठेहुन एना हिला देथिन जे बच्चा नहि बजै छै, तऽ हे यौ एकरो दियौ, इहो लेतै यौ, इहो लेतै। आ आ जखने पात पर धऽ दै आ बारीक उम्हर गेलै कि ओ पात पर के अपना पर धऽ कऽ अहाँ यहीं जे छै से अपन खा लै। तऽ से बात रहै पहिलका गरीबी भोजके। आब तऽ भोजके के पूछै छै, लेकिन पहिले वाला बात याद पड़ि गेल मजाकमे, ताहि दुआरे कहि देलहुँ हेँ, लेकिन ई सत्य कथा छै। नाम नहि कहब आब ओ बूढ़ा के रहै, लेकिन रहथिन हमरे गाँवके। मजा आयल नहि सुनऽ में कहानी? आब कहियो की कहबै।